नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोगनि देख रहल छी समदिया। चुनाव सम्पन्न भऽ गेल, परिणाम सेहो आबि गेल आ प्रचंड जीतक संग एनडीए गठबंधन बिहारमे सरकार बनेबाक सुरसार सेहो शुरू कऽ देने अछि। मुदा एहि सभक बीच मधुबनी जिलाक बेनीपट्टीसँ जे मतदानक एकटा आंकड़ा सोझा आयल अछि से रोचक अछि। मने आंकड़ा ई कहैत अछि जे बेनीपट्टीमे विनर आ रनर छोड़ि कऽ सभ प्रत्याशीक जमानत जब्त भऽ गेल अछि। एकरा जँ कनिक आओर व्याख्या कऽ कहल जाय तऽ एना कहि सकै छी जे बेनीपट्टी अनुमंडलके तीनू विधानसभा मने बेनीपट्टी, हरलाखी आ बिस्फीमे विनर आ रनरके छोड़ि कऽ कोनो प्रत्याशी जमानत नहि बचा सकला। मने ई प्रत्याशी लोकनि जमानत जब्त होबाक जे निर्धारित सीमा निर्धारित छल तकरा नहि छू सकला। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी जे जमानत जब्त होबऽसँ बचबाक लेल कुल वैध मतक छठम भाग प्रत्याशीके प्राप्त करब अनिवार्य होइ छै आ से जँ ई कसवट्टीके हिसाबसँ देखब तऽ बेनीपट्टी विधानसभामे जमानत बचेबाक लेल प्रत्याशी लोकनिके कमसँ कम 29,203 वोट प्राप्त करब आवश्यक छल। मुदा अंतिम आंकड़ा ई कहैत अछि जे एहि सीटक विजेता भाजपा प्रत्याशी विनोद नारायण झा आ रनर रहल कांग्रेसक नलिनी रंजन झा उर्फ रूपन झा के छोड़ि कऽ कोनो प्रत्याशीके एहि आंकड़ासँ बेसी वोट नहि आयल। मने एहि सीटक शेष 9 गोट प्रत्याशी डॉक्टर डी झा मृणाल, प्रवेज आलम, पंकज राम, सुविधा यादव, ललिता देवी, घटा देवांगन, अवध किशोर झा, बेचन राम आ अंकित कुमार झाक जमानत जब्त भऽ गेल। ठीक एहने दृश्य हरलाखी विधानसभामे सेहो देखल गेल, जतय जमानत बचेबाक लेल 30,572 वोट आनब आवश्यक छलै। मुदा अहियो सीट पर विजेता रहल जदयूक सुधांशु शेखर आ रनर सीपीआई के राकेश कुमार पांडे के छोड़ि कऽ क्यों आंकड़ा नहीं छुपि सकला। मने हरलाखी विधानसभाक शेष उम्मीदवार रत्नेश्वर ठाकुर, अनिल झा, संजीत कुमार गुप्ता, मोहम्मद शब्बीर, जितेंद्र यादव, विवेक कुमार झा, शिवलाल पासवान आ सतीश शर्माक जमानत जब्त भऽ गेल। तहिना बिस्फी विधानसभामे सेहो जमानत बचेबाक लेल 34,441 वोट आनब आवश्यक छलै। मुदा एतौ वएह भेल जे हरलाखी आ बेनीपट्टीमे भेलै। मने विजेता रहल राजद के आसिफ अहमद आ रनर रहल बीजेपीक हरिभूषण ठाकुर बचौल के छोड़ि कऽ कोनो प्रत्याशी एतेक वोट नहि अरेज सकला। परिणाम ई भेल जे एहि सीट पर मोहम्मद मोहिउद्दीन, संजय कुमार मिश्र, सोगारथ चौपाल, अरविंद कुमार मिश्र, ब्रजमोहन ठाकुर आ सोनू कुमारक जमानत जब्त भऽ गेल। तऽ एकटा रोचक आंकड़ा अपने लोगन के बीच सोझा रखलहुँ जे बेनीपट्टी अनुमंडल के तीनू विधानसभा में विनर आ रनर छोड़ि कऽ कोनो प्रत्याशी अपन जमानत नहि बचा सकला। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।